सब गोटाके प्रणाम। हम चिन्मय पात। आइ हमर जन्मदिन अइ, अहाँ सबके आशीर्वाद चाही। हम फेर एकटा बाल कविता लऽ कऽ प्रस्तुत छी। ई बाल कविताके रचना हमर पप्पा डॉक्टर शंकर देव झा के नेतृत्व। तऽ सुनल जाय कविता। बानर चलल बियाह करै लए सासुर नंदन बाग, धोती कुर्ता दोपटा माला मात पहिरने पाग। बानर चलल बियाह करै लए सासुर नंदन बाग, धोती कुर्ता दोपटा माला मात पहिरने पाग। गर्दन सिकड़ी घड़ी हाथ में पैर में जुत्ता साज, बरियाती संग चलला हाथी दुल्हा बानर राज। गर्दन सिकड़ी घड़ी हाथ में पैर में जुत्ता साज, बरियाती संग चलला हाथी दुल्हा बानर राज। गीदड़ नाचै गदहा गाबै कुकुर बजाबै बाजा, मने मने सब खूब खुशी से खाय रसगुल्ला खाजा। गीदड़ नाचै कुकुर गदहा गाबै कुकुर बजाबै बाजा, मने मने सब खूब खुशी से खाय रसगुल्ला खाजा। नाच गान झमकौआ देख कऽ हाथी रहि गेल दंग, पैर उठा पुलिस नचा कऽ तोहो देलक तखने। नाच गान झमकौआ देख कऽ हाथी रहि गेल दंग, पैर उठा पुनि सूर नचा कऽ ओहो देलक तखने। ठामै सब के संग बरियाती के संग खसला दुल्हा राम, तेहने सन जेना बिहाड़िमे खसा बटाबट आम। कपड़ा फाटल माटि लेरायल मुँह बेरकाली स्याह, छाती पीट कन्हैया बान्हल अपन हाथ बियाह। कपड़ा फाटल माटि लेरायल मुँह बेरकाली स्याह, छाती पीट कन्हैया बान्हल अपन हाथ बियाह। धन्यवाद।